हमर लक्ष्मीनिया एते सुंदर छल ककरो में कुछ नहीं खाइ छल। की भेलै बाबू हो? अरे बुआ की कहियो, एनिया दौड़ के आ, डॉक्टर के कनी बजबे पड़तो रे। हमर लक्ष्मीनिया एहन छल से 6-6 महीना पर खसिए खाली दै छै। की भेलै बाबू? खसी बियाइ छलैया, केना कम बकरी के कथी भऽ गेल, केकर नजर लागि गेल गे माय? अरे कतऽ लोग आयल छलियै आइ दुपहर में चरबै लए? हम का, हम तऽ काम करे गेल छलै, ई गेल छलै चलबै लए। कहाँ लगलै चरबे ला? लइयो गेलियै तऽ बने बैठले रहि गेलै, नहि कि नहि कुछो खाइ छलैया। छेरे है कान? छेरै छै, छींकबो करै छै आ खांसियो करै छै। देखियौ ने कते देह गरम है, बुझाइ छै जेना कि बोखार लागि गेलै हन। देखियौ ने, एके दिन में हड्डी हड्डी सेहो भऽ गेलै कान। की करियै यौ, कोइ डॉक्टर अरे उक्टर नहि है? डॉक्टर के कनि बजेने आनो। कुछो नहि खाइ छै, कथी करियै हम? बोलबो नहि करै छै यौ। कनि पंखा बेना जल्दी से होकथिन बाबूजी। कनि ई तेल लगाओ ने, तेल लगाओ तऽ कम। मालिश कर, मालिश कर तऽ कनि हम डॉक्टर के हम बजा की के। करियै एकरा चक्कर में हमरा? बस बस बस, कन माथा चानी पर दियौ, तेल दियौ तऽ रुक ना मुँह गे में। लक्ष्मणिया गे। ई बोखार अरे से ले ना करियौ। ले ना। कते बुखार लागल है जाने, 130 डिग्री लागल है कि कते लागल है। लक्ष्मीनिया बकरी के के की रुक भऽ ना गे, है की भऽ गेलो गे? ले ले। ले ले, ले बुखार मुँह में ले। चेक बाबू, ऐसे बुखार चेक कर ले। बाप रे, 130 डिग्री बुखार लागि गेल है, ठीके कहलियै हम यो। बाप रे बाप। ई केना होतै ई बुखार? एते बड़का बुखार केना ठीक होतै एकरा? ये लक्ष्मी के की भऽ गेलै गे बाबू? की भेलो रे? ए, की भऽ गेलै लक्ष्मी के हो? अरे यो बाप रे छिपको बाप। करै छै, कुछो कहियो नै यो। बाप रे, लक्ष्मीनिया हमर अरे जोड़ा छोड़ा। जोड़ा जोड़ा ये। खस्सी दै छलै, बियाह के छोड़े जाइ छलिया तऽ तू 1 मीटर के दूरी बना कर रहै छलिया कि नहि, कि केकरो में सटि गेल छलिया? हमरा तऽ बुझाया कोरोना के बेचरा। लक्षण कोना तऽ गेलै यो। अगर जकरा कुछ भेलो तऽ देखा दै छियो तोरा दुनू के आब। ओ हमरा तू की कहै छ, आब की भेलै नहि भेलै, कि कुछो काटि लेलकै? भरि दिन दोसरा दोसरा के बकरी साथे बौआइ छलै, कहीं से पटाक न तैले हा। तोरा कहै छलियो अपने खेती में राख या दोसरा के खेती में नहीं टोकै दी, से जा चली छोड़ के भाग आबै चली। यो डॉक्टर के बजाओ ना, कुछो नहीं बोलै छै, नहीं ये हिलै छै। हमरा देने सासुर में बुढ़िया मर गेल, लेकिन अखन तक ये बाबू हमरा हम नहीं होई देबन इनका लक्ष्मी के बकरी कुछ नहीं कुछो। हेत। बाबू ओ बाबू। की भेलो? हम जाइ छियै डॉक्टर के बजे नहि आबै छियै। बजे ने दौड़ के जो। जाइ छियै, बजे नहि आबै छियै डॉक्टर के, तब तक तेल आर लगल मालिश उलिश कर ने, बेना होका ना बाबू हो, बेना गे रहो का ताबे। लक्ष्मी आ गे लक्ष्मी। ला, ला। हम डॉक्टर के बजे नहि आबै छियै। गे केना तोरा मन खराब भऽ गेलो गे लक्ष्मीनिया? बाप रे बाप, कते चलू डॉक्टर साहब, कन देख लियो, आओ। लक्ष्मीनिया कन देख लियो यो। डॉक्टर साहब। आ ई तऽ बुझाइ छै छागर यौ, छागर जकाँ आवाज छै। आय? छागर जकाँ आवाज लागै छै। की डॉक्टर छागर? साहब, कनी जल्दी हमरा बकरी के दे दू। डॉक्टर देखे छियै, बकरी नहीं तऽ डिरियाइ है, बकरीये के डॉक्टर है। बकरी के डॉक्टर? हाँ, बकरी के डॉक्टर। आबि गेलै, आबि गेलै, डॉक्टर साहब आबि गेलै। लक्ष्मी, स्पेशलिस्ट डॉक्टर है बकरी के। लक्ष्मी माल मवेशी आबि गेलै डॉक्टर। एसोसिएशन फिजिशियन। आबि गेलै, आबि गेलै। नाम छोड़ो जानी बुझो यहाँ डॉक्टर। डॉक्टर कैंसर साहब, हमरा खाली लक्ष्मीनिया के ठीक हमरा कर दियौ लक्ष्मी के डॉक्टर कुछ नहीं साहब। हेतै। कुछ नहीं, मैं इसको जो है ठीक कर देगा एक मिनट में। क्या होता है इसको? डॉक्टर साहब, पीछे चेक से करियौ ने छेकै करी। है, पाउज उज नहीं करे, देखे छियै, आ जेना बुझाय बोखार लागल है, छीकै है। आ पेट गड़गड़ाय है एनी टाइम। अच्छा, हमको कनी देखने दो। म्या, म्या। पैखाना केहन करैया? गीला पैखाना करै छै। गीला पैखाना? हाँ। बे देखियो, बेगो फाड़ैया है। ई कहैया जल्दी से इलाज जल्दी करे ला। कहे इलाज ई करे कहै हमरा बोले बहुत ने है। सीरियस है। स्थिति जल्दी खराब। हमरा देखो। कहै बेग खोले ले। ओ, यानी मुंह से नहीं बजे है तें दुआरे इशारा कर हाँ, रहल है। इशारा सारा करै छै। हमर बकरी कहै के है हम बेग बुझि खोले गेली। ले, बेग वो खोले बेग ले। खोलिए। हाँ, अरे जल्दी दवाई ना सब ना कहे के चाही। दियो। हे, हे। जल्दी मलहम सब लगाइयो, दवाई सब दियो। अच्छा ठीक है। हाँ, पहले धुआं के लगावे पड़तै नाक ई में। कथी करै छियै? आय? ई कथी करै छियै? अरे एकर गरमा तऽ ठंडा जे होतै धले लोल देबै। जे एकर बहसल है, पहले ओकरा सेक दै छियै। है, आगि लागि जेतै यौ। आय? आगि लागि जेतै। आय, किया लगतै यौ? माचिस आँय? देखो, बकरी हमर भर के लागल। पहले एकरा हमरा लोल सेके दिया। ई सब छोड़ू, हमरा जल्दी दवाई करब बकरी के तऽ करू। यो ऐसा में से कोनो दवाई दियो ना डॉक्टर साहब। आई रुकू ना, कजरौटा पहिले आँखि में काजर करबै तब ना। धेने रहू, धेने रहू, धेने रहू। काजर से की होतै, आँखि नहि उठतै यौ? नजर गुजर के ई लगा दै छी। ओ। इलाज कऽ के देबै, कोनो दोसरा आदमी नजर मारतै तऽ नहि सेट होतै। रुकू, रुकू। पीले पीले पीला, पीले। पीले। अरे बाप रे, फेर काटि देलक दाँत यौ। होशियार है हमर लक्ष्मी। है, होशियार है। होशियार है हमर। हमरा दाँत काटि देलक उंगली में, यहाँ कहै छी दांत होशियार नहीं है। कटल, दवाई रहले त कहीं चाटे लगले होत की? चाटे लागल हो तऽ दवाई। दवाई के चटैत हाँ। रहे। से तऽ दवाई देलियै है। नीक लागले नहीं लक्ष्मी? नीक लागला ना? देखियो कान के इशारा खेल के हम बुझ गेलिए। ठीक है। देखियो, आब कनी कनी आ, बोलबो बाजे करतै लगले। यौ। बाप रे, बाजे लगले यो। रुको रुको रुको, सिंह तोड़े पड़तै एकरा। लक्ष्मीनिया कान यो कान सिंह कान। नहीं तोड़ियो यो। हाँ, सिंह कथी ला सिंह तोड़ै नहीं छै? तोड़ियो। बाप रे बाप, हमर लक्ष्मी के बड़ सुंदर है। आय बता छी, एकरा माथा पर भारी लगै है, ताहि दुआरे जे है सिंह नहीं। तोड़ के हटाए रह पड़तै। दियो। के देने रहू। के मार के अंगूरा दै छै हमर लक्ष्मीनिया सिंहे से। रह दियो सिंह। है तकलीफ हमरा आने- अंगना में सुनियो ना डॉक्टर साहब, हमरा अंगना में कोई आयत ना हाँ तो ओकरा नहीं भागत, तो एहि सिंह से मारि मारि भगबै है कन भिख मंगार के। वएह ना खराबी है से नहीं, बार नहीं, बार नहीं, एकरा दोसरा शादी इलाज भऽ जाइ कराबी, है। इलाज नहीं करबै बे। धरू धरू ना, ना, धरू ई धरू नहीं इलाज करी, दोसर इलाज कर छे रहे से वाला दी। ओ वाला दियौ, छेड़े जे। केहन लोक सब छी अहाँ सब यो, इलाज नहि ठीक से करे दै छियै। एहन एना दवाई में दू इलाज के केना बेर में हमर होतै? ठीक भऽ जाय लक्ष्मीनिया, बुझली? गेला छामी। आब कनी कनी ठीक भेल जाइ छै लेकिन। कनी अपने खराब हो तऽ पिछाड़ी घुमाओ, पिछाड़ी। आलिया घुमेली? हाँ हाँ। उठाओ कनी कपड़ा उठाओ। की भेल यौ? मलहम लगाबे दू ना। हाँ, डॉक्टर जी के डॉक्टर के जोर छी यौ। की? हमरा कोनो मलहम लगबै के है? अरे भाई, एहिमे दवाई जे रखल है जांच कऽ के पहिले देखै छियै कि ई जे है रिजेक्ट तऽ नहि है। घुमू उधर। यहाँ लक्ष्मी बैठना ना। आ इधर आ। हाँ हाँ, उठाओ कनी कमीज उठाओ। आलिया केना भऽ गेलै हमरा लक्ष्मीनिया के, केना ठीक होतै? अरे आराम बुझाई पहिले है। बाबूजी के लगलियै हन। ये हमरा किया लगेलू? अरे एहि दुआरे लगेलियै कि ई दवाई जे है बहुत दिन के है हमरा बैग में रखल, अभी खराब है कि सही है ताहि दुआरे जांच कऽ के देख रहलियै हन। हिनका जो सेट कऽ जेतै तऽ बुझियौ बकरियो के सेट आइ कऽ तऽ जेतै। बकरी के नहि लगबे के चाही। अरे मंगला के नोच ले रे, बाप रे बाप। ये माय की भेलै के बाबू? बाबू के बड़ा, बड़ा। की भऽ गेलै? ए, यौ सरकार, जल्दी भाग। आइ कथी लए मारै छै? अरे बाप। ये माय की के भेलै बाबू हौ? हाँ जल्दी भाग। ए, यौ ये सरकार। डॉक्टर हो। आइ ये डॉक्टर भऽ गेलै। की भऽ गेलै रे? इधर आ। अरे मंगला की भेलै की भेल बाबू हौ? बाबू? अरे बाप रे बाप। हाँ? ये माय के हाय कोन दवाई दऽ देलखिन हन बाबू के? अरे की भेलै रे? देखिन रे, बाप रे बाप। की भेलै बाबू, कथी लगा गुआल जाबे हो? दवाई खराब देलखिन से खराबी कऽ गेलै ये, बुझलियै? बाप रे, केहन बाप रे केहन बाप। दवाई दऽ देलखिन हमरा की भेलै ससुर बाबू के। हौ? अरे एकरा मारि के भगाना रे। हाँ? बाबू से तऽ हमरा लक्ष्मीनिया के नहि देलक, नहि तऽ लक्ष्मीनिया हमर मरि जाइत रहे। अरे जब दवाई नहि देला जल्दी तऽ भगा ले रे। दवाई दै छौ। हाँ, बाबू के खुजली होय लगलै की ने की भऽ गेलै। अरे बाप रे बाप। कागज के दवाई ओकरा लगा देलियै। एक्सपायर जब तोहर छला मलहम तऽ एक्सपायर दवाई तू केना लगेला? उठा यहाँ से, चल जा भागा। एकरा मार अबे, यहाँ ना डॉक्टर मिला, झोला छाप रहा, चल निकल यहाँ से। चल निकल, खसा डॉक्टर भऽ गेलै। अरे बाप रे की बाप। करियै आब हम, एगो बीमारी भऽ गेलै। अरे अरे बाबू हो, अरे हम तऽ ई अरे की कर ले रे? लक्ष्मीनिया के हम इलाज करबै छलियै, आब उएह तोरो इलाज करबे पड़ता बाबू हो। अरे एकरा नीक डॉक्टर नंग जो देखा रे। बाबू एहन झोला झक्कर वाला से नहीं देखैया, बढ़िया डॉक्टर नंग लो जो। ठीक है बाप रे बाप, ये मार बाबू देल के करे। तू चल, तोरो देखा देबा। अरे तू चल ना रे, हम आबि रहल छौ रे। चल चल। अरे बाप रे बाप। चल एकरा डॉक्टर तल चल, चल के। आ चल चल चल। आगे आगे। चल लक्ष्मीनिया। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, देखलिए की दऽ देलक नहीं दऽ देलक ई। बाप रे बाप, आइ एहन एहन झोरा छाप डॉक्टर से अहाँ सब इलाज करायब तऽ हमरे जकाँ ई दोसर बीमारी पटा के चलि जायत। लेकिन इएह दुआरे कहि दै छी, एहन एहन डॉक्टर से नहीं अहाँ सब इलाज करायब, झोरा छाप से नीक डॉक्टर से इलाज करायब ताकि अहाँ सब ठीक रहू। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।